मैंगो मुझे तो बहुत खाने का मन करने लगा। कैसे तोड़ूं, तो बहुत ऊपर है, किसी को दिख नहीं रहा। एक्सक्यूज मी। क्या? वो मुझे तोड़ के दीजिए ना मैंगो। अच्छा अच्छा, आप कौन हो? मैं बम का होने वाली वाइफ हूँ। अच्छा अच्छा, अहीं छियै दिल्ली वाली? बाप रे बाप, बुझा इतना चांद उतर के धरती पर चलि आयल है। अच्छा, मैं इतनी सुंदर लग रही हूँ क्या? यो सुंदर, यो हमरा गांव में आई चारि टोला में अहाँ जकाँ सुंदर कोई नहीं है। अहाँ के तऽ नेशनल अवार्ड मिलऽ के चाही। बाप रे बाप, अहाँ के जे रूप हब, भगवान 3 महीना के छुट्टी लेने हेतै तब बनेने हब। अच्छा, अब मैं इतनी सुंदर हूँ तो अब मैं क्या कर सकती हूँ? सो बात है। हाँ। अच्छा, आपका नाम क्या है? मेरा नाम ठसकी। ठसकी। आपका? मेरा इनर्जित। कहली का कथी हमरा जने दोस्ती करबै? ए, ठीक है ठीक है, पर मुझे आम तोड़ के खिलाना पड़ेगा। अरे बाबा, आम कथी, अहाँ के हम अमरूदो तोड़ के खियाब, अहाँ खाली हमरा जने दोस्ती करू ना। ये छोड़िए ना तो। अच्छा अच्छा ठीक। कह तऽ कनिया यार, कैला तू हमरा एला दिन लैला के? अहाँ से हमरा जल्दी बात करी के है, ताहि लऽ कऽ ई जे लऽ के एली अहाँके। ओ पैसा वाला बात? हाँ। हाँ गदैया, हे कनिया, एगो बात कहियो, उ नहि आयल छ ठसकी गदैया? उ तऽ बुझै कि हम छी पैसा वाली, तऽ बोलू हम पैसा से खरीद लेब। आँय, आ हमर मन देख रे, हमर बेटा बियाह कैये लेलक तऽ दोसर बियाह कर अपना बेटाके। अते सुन्दर छा तू, आ तोरे हम मानबो, हम अपन पुतहु ओकरा हम भगा देबै। लेकिन लेकिन ओ कहै है जे बोलू हम बोलू बहुते रुपैआ देब, 8 करोड़ रुपैआ देब से कहै है। तू ओकरासँ बेसी रुपैआ हमरा दऽ दे कनिया, तोरे अपन पुतहु मानबो। माय, पहिले हमर बात तऽ सुनू। चुप चुप गदैया, हम बुझि गेलियै, हम बुझि गेलियै कि तोरा पैसाके व्यवस्था भऽ गेलो, तोहर भाय बाप दऽ देलको हमरा। हे, ओ अकाउंट फेकाउंट खाताके झंझटमे नहि पड़ै छी हमरा। तू ओहने तू छोड़ा कऽ लाबि दऽ आ घरमे हम गाड़ि लेब रुपैआ। पहिले हमर बात तऽ सुनू माय। हम अपन भैया से पैसा मांगलियै, लेकिन हमर भैया साफ इनकार कऽ देलकै पैसा दै से। कथी बजले गे धूम धुसरी भैंसी? पैसा देने भेलो व्यवस्था, अपन मुंह कैला देखबै छै, कैला देखबै छै गे? जो ना डूबि कऽ मरि जो ना। आ ठसकी के बनेबै अपन पुतोह, ओकरा से लेबै रुपैआ। बाप रे बाप, ई तऽ गिरगिटो के फेल कऽ देलकै। अभिये रहलियै कहैत बिजली जे हम ढौआ देब तऽ कते मानैत रह। अभिये जे कहलकै ढौआ न हबऽ हमरा लग, तऽ ई तऽ कते जल्दी बदलि गेल। एकरा सन के कसाई माई हम न देखलियै दुनिया में। हम कोशिश रे कोरही बा, ई मुर्गा जिका कथी तू पछाड़ी में ढुक्का लागल छै, पलाइन बनबै छै दुनू साई बो हैं? गे गे, तू केहन औरत छै ना, आइए तोरा हम चिन्ह लेलू बढ़िया से, नस नस से वाकिफ हो गेलू तोरा। आइए जब हमरा ढौआ रुपया चाहबे न करी, तोरा गला चाही ढौआ? तोरा चाही? हमरा चाही रुपया। जब भीन हो गेल छी हम सब, तब हमरा मेटर में कला टांगर अबै छै, कला ना सुख से रह दै छै हमरा सबके। तोरा हम गेले कुछ कह, तोरा बहू के गेले कुछ कह, तोहर बहू गेलो हमरा कह कि हम रुपया देब, हम गेलियो अपने से मांगल चारबा। आइ पूछना अपना बहू के। देख लेलियो, अब केतनो गिरगिट जी का रंग बदल ले, जान गेलियो महालोभी छै महालोभी। तोरा ला ना होती केकरो गुजारा ना, एकर घरे छोड़ के चल जाब हम। जो ना जो, हमरा घर से निकल जो। चल जाबो। आ सुन, हम छी एकर हाथ पकड़ ले जीवन भर के लेल, हम कमा के खियाबै छी ने एकरा, तोरा कला छाती फटी चुका। कैला नहीं छाती फाटत रे? कैला नहीं फाटत? पैसा पाइल के तोरा ई एतेटा ओहने कऽ देलियौ। आँय, हमरा नहीं कोनो सपना है, हमर सोच नहीं रहे कि बेटा के बियाह करब, गाड़ी बंगला लेब, दहेज लेब। आँय, उहे जलमैने हूँ तोरा रे चढ़बा जे एना बजै छै तू। आ हमर सपना न है तो अपन सपना तऽ कहि देले, आ हमर सपना न है। जब हम एकरा जोरे बियाह कऽ के खुश छियै तऽ तोरा कल न देखे चाहै छै तू हमरा सबके। माय जे न रहते न तू हमर, आ तोरा कोई से जन्म न रहती लेले तऽ की न की कऽ दैतियौ तोरा हम। आ तू हमरा कोई से जन्म नहीं दे नहीं रहते लेने नहीं तो यारा लगा के चीर दितियौ सतबा बेटा रहते तो। ए, इतने पर हमरा न टोकियाए के बाद। हमरा केला टोकी छै? न टोकी। कैला अभी चल, बोल हमरा चल। लग। बोल के समझा करक टोनकी वाला बज्जर वाला यहन यहन जानती तो तो नून चटा के मार देती हम छठियारे में। हम दुनू प्राणी मिल के हमरा तू बेवकूफ बने लगा प्लान बना के। तोरा हम देखबै छियौ, रुक कनी तू रुक ना। आई भौजी, ओहे छियै ना से डेढ़वा भैया के झेलै छियै। अहाँ जगह पर दोसर मौगी रहिते तऽ गाड़ि पर ईयर मारिते आ निकलि गेल रहिते कहिया नहि। से बौआ पाँच छौ लाख धइयो दै छी तैयो निर्लज जाके कोनो गत में लाज न होय के, तऽ हम कथी कहू? डेढ़बा भैया बात से सुनऽ वाला नहीं है, बचपने से थुथुर आदमी है। 9 टा में हम सब बड़ पीटे छलियै भौजी। 9 टा में अहाँ सब थुरै छलियै, अभी तऽ हम थुरै छी, तैयो कोनो गत में लाजे न होय है। भौजी ये एगो बात कहू तऽ नौकरी भैया के छूटि केना गेल? अहाँके शहर में राखी छाली झोपड़ी में आनि के धऽ देलक। की कहै छी बौआ, एक नंबर के फ्रॉड आदमी के गो। घूस के चलते में नौकरी छोड़ देलकै। शहर में रहे वाला आदमी अभी तक गांव में बैठा देलक आबि के। आ जे नसीब में रहत भौजी सएह ने हैत। आ कहली भौजी एगो काम करबे हमरा लागी कहू? कहू ने बौआ, होय वाला रहतै तऽ कऽ देबी केला ने। कहली भौजी गाम वाली काकी नहि है? हाँ। ओकरा घर आयल एगो दिल्ली वाली लड़की ठसकी, बुझलियै? हाँ। अहाँ की करू ओकरा ला हमर तारीफ सब करू ने, कहू ने बड़ बढ़िया लड़का है फल्ला चिल्ला, ओकरा से केहनो कतौ सेटिंग मिलाउ ने भौजी। ए बौआ तऽ से बात है, हमर चुटकी के कमाल है के बा। होय वाला है तऽ जल्दी करू तऽ भौजी, अहाँ तब जे कहबै हम से करब। ठीक है हम कऽ देब। आ कहली कथी नाश्ता बने है कुछो? हाँ खैबै से? हाँ खा लेबै, किया भूख लागि गेल तऽ खा लेबै। अहाँ लग कथी के लाज शरम, भौजी छी तऽ कथी के लाज शरम? ए, कोई बात नहीं तऽ फेर बैठू। भैया नहीं गलत सोचे तऽ हम छी तऽ बढ़नी लेके मारबै गलत सोचते तऽ। अच्छा ठीक है लम। देवर होय के बेटा दाखिल। हाँ हाँ सही बात वही कि नहीं होय? होय है। आ उ गलत सोचते तऽ बड़ मार मारबै। हाँ। आरो तऽ मारिते छियै, हाँ। बड मार मारबै कोरही बाके, हमरा सोहाय नहीं, नौकरी छोड़ देलकै से। हाँ। घूस के चलते। अच्छा नहीं खिसिया, अब फेन भेट जेतै, नहीं कोनो बात, जाओ। ठीक है तऽ बैठो। हेतै, हेतै। लेने आओ जल्दी कनी। ला। कनिया, होय कनिया। गदैया गदैया उठो तो, उठो तो। होय कनिया होय। उठो ना, उठो ना। माय के मुंह में। एगो बात कहगा। मम्मी जी मुझे नींद लागे। गदैया आगे बड़ जरूरी काम होय, नींद तोड़ ना तू, नींद जल्दी। आय, सुन ना कथी कहै छियौ, ओ बिजली के या भगा देबै। आ सुन, तू जे कहने छह ढौआ बालू देव, से साँचो में देबह कि ने? हाँ मम्मी जी मैंने सच बोला था, मैं दूंगी। क्या हुआ? नहीं वह बात कहलिए, यह बात कहलिए ग कि याब तोरा हम बियाह करेबो हम बम बम सा, आ वही धोचिया ही के भगा देबै। मम्मी जी मैं तो आपको जब से आई हूँ तब से बोल रही हूँ उसको भगा दीजिए भगा दीजिए, आप मान ही नहीं रहे मेरे बात। भगाबऽ तऽ हमहूँ चाहै छलियै, लेकिन उ छौड़ा ओकर हाथ पकड़ि कऽ खड़ होय तऽ उ हम बेबस छली। वही तो मम्मी जी मुझे समझ में नहीं आ रही है, बम बम तो अभी भी तो उसका हाथ पकड़ के खड़ा है ना, तो कैसे होगा बताइए? गे दैया हमरा एगो एरिया चलि आयल, बड़ी नीक एरिया, लाबऽ कान कहै छियौ। अच्छा मम्मी जी ऐसा भी हो सकता है? कैला नहीं होता है, जरूर होता है। ऐसा बात है मम्मी जी, बम बम मुझे एक्सेप्ट कर लेगा? एक्सपेक्ट कर के बात करे छ, उ तोरा से बियाह करता, कुत्ता जी का अगाड़ी पछाड़ी हुलबुल हुलबुल जे कहब से करतै, कहब यहक त वही हकतै, अया मुँह त वही मुतै, जे तू कहब से करतै। हाँ अगर ऐसा बात है ना मम्मी जी, बम ने मुझसे शादी कर लिया ना तो मैं खुशी से एक्स्ट्रा आपको 50,000 रुपया दूंगी खाने। ऐसा बात है ना मम्मी जी, अगर बम बम मुझे एक्सेप्ट कर लिया, मेरा बात मानेगा ना, तो मैं खुशी से आपको एक्स्ट्रा 50,000 अभी दूंगी। हाँ तो एगो बात यार, हमरा साथ धोखा तो ना नहीं होते कनिया, जे कहने था से होते कि नहीं? मम्मी जी मैं वैसे लड़की नहीं हूँ कि बोल दूंगी आपको कि मैं ये दूंगी वो दूंगी और धोखा दे दूंगी, मेरे में ऐसा आदत नहीं है, ठीक है ना? अगर बम बम मुझसे शादी कर लिया ना तो मैं जहाँ जाऊंगी ना आपको वहाँ लेके जाऊँ, अगर प्लेन में जाऊंगी ना तो प्लेन में लेके जाऊंगी, कार में जाऊंगी और कार में लेके भी जाऊंगी, ठीक है ना? गेदैया गेदैया साँचो में कनिया। हाँ तो शादी के बाद आप मेरे सासू माँ बन जाएंगे ना। हाँ। अबै छी कनिया। खाइए। दादा गे कनिया, हे चलो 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 तोरो जाय पड़ता। एक मिनट। चलो चलो चलो।